हमरा भैया, 2 दिन हम बाकी। नहि जनलियै एहन दिन एतै ओ हमर कनिया का हमर माय सेवा करतै ओ ना। ये भोला बाबा के नचारी कोन खुशी में गबै छी? की भेलो काका? कथी भेलो तोरा? कथी तकलीफ भेलो? हमरा सुनू ना, एकरा 14 दिन जतलकै या जब 15 दिन हमरा देलकै, जतलकै 14 दिन, हमरा एक दिन आ ये बुढ़िया एकरा बाकी है 14 दिन जातल। जतलकै तऽ हमरा 13 दिन जतलकै, एक दिन फालतू पीछे भेलै ना, एकरा फालतू ने जतले छै। केना जतलकै? ए रामलाल, हाँ। ई सब तुलसी में पानि ढारने रहे, हम दुलपी में ढारने रहे। हाँ। अरे तू तुलसी में ढार ले ना। पहिने ढारने रहे, हम गाय घर में आगि लगा के आयल छी। तो बरद घर में लगा दे। भगवान एहन पुतोह सब सात घर दुश्मनो कने है। ए बुढ़िया, घर में थुतना फुला देबो, शराब पी छी गे नहीं मोट छी। चोरनिया टुनकी वाली बुढ़िया। नस जागि गेल, आब मरे लए करै छै, नहि सुर। कहिया मरबै गे बुढ़िया? कहिया? हाथ के नट भल्ट ढीला भऽ गेल बुझाइ हूँ। कहिया मरबी तब ने एकरा आर के बाबू एते एकरा जाइत देला अनिया। अपना शक में छै हमर प्राण जे निकलि अनिया ना। जेतै, हेतै मरल हमरा। आगे। हाँ। एकरा दुनू टाका जे छै, हाँ, my बाप उठ कऽ ना तेल नहीं देने रहे और तहु तऽ माइये छी ना, ताहि दुआरे तोरा से पाली पुरबै छौ। एहि सबके जाते जाते रामलाल आब हमरा अपने पूरे नस नट बाल्टू ढील भए गेलै। जते तू जे जातबी, हाँ, तते तोरा पाप है, तो एकरा आर के पुण्य हेत। हमरा पाप के भागी? हाँ तऽ। ओहि के पुण्य के भागी। ओकरा आर के पुण्य के भागिए लए के आयल छै। देखै छी ने हाडा काठा केहन शरीर, जेना लगै छै ट्रेन मास्टर के बहुरिया रह। तेल लए के सुर छै, फूलि गेलै सबटा, हम तीर अरे गड़बड़ की भेलै ये से कहता। गड़बड़ भेलै, ओ कहै छै कि हमरा 13 दिन जात ली, आ ओ कहै छै हमरा 15 दिन में एक दिन कमी छौ, 16 दिन जात से। अయ్या सास छियै तऽ बराबर बराबर ना दबाबै, बराबर बराबर ना अहाँ शुरू होबै। टाइम पूरा दे गे गलगरही बज बज छै, उ हमरा 2 दिन छोड़ देने है। हाँ। बुझली कि नहीं? तू अपन हिसाब उमर समझ, हमरा से नहीं अथी तो कर। तोरा से क्या दारू मांगा लगे? केना लगे। अंगना में हल्ला करै छै। एकटा जे छै, हाँ, एहि दुनू टा के अकाउंटेंट राखि दै छी। अकाउंटेंट जे छै से लिखना जेतै, एहि दुनू टा के हिसाब बारी गड़बड़ नहि हेतै। अच्छा अखनी कॉपी फेल देन लाता। आ नहि सकबै रामलाल, हमरा जीवन हारै छै। तू अबै छ दही में सही लगाबा? हाँ। एहि नीचे बात दही में सही ली तऽ कॉपी दै छी इनका लिखना लिखऽ लेल। अब बुढ़िया चल। नहि सकबो। दू यार दिन, हम। 2 दिन फालतू हमरा हो गया। जीवन हारै छै, आब दू सेवा दिन करै हमरा लए जाओ। सबके बगा लगैया। गोटे दिना चुटी काटि लेबी तऽ नहि तऽ तहिया से कहतू नहि मारते। हँ सुन। सकबै। आइ रातिमे देखियौ। हाँ। 15 हमरा 14 दिन से बेसी नहीं जतने हाथ। देखियौ, हम लिख के रखने छलियै। हमरा डेट तऽ मिति तोय के रखने छी। हमरा तऽ यादे छै 13 दिन। तोरा तोरा तऽ लिखल याद छौ? है, मेमोरी बेसी ये हो याद गया। छै, जीव पर लिखल छै, जीव पर। अरे याद से नहि हेतौ, देखी लिखतम अहाँके के कहै से, अहाँके कहै से। लिखतम के गाड़ी में बकतम काम नहि करियै। देखी ने कते होशियार खूब छै। करै छै, खूब करै ये छै। तोरा जी खाली हाँ, जे पुरवाली सुनू ना। बेईमान नहीं गे। चोर के लिख के संग- रखे छियै क्या के हिसाब। चोर के सामने ताला की है, बेईमान के सामने केवाला की। हमरा 13 दिन जतले छै बुढ़िया, चल 2 दिन फालतू देबो। हाँ, ए एक दिन हमरा फाजिल, हम एके दिन, हमरा ओकरा जकाँ बेईमान नहीं छी 2 दिन थपबै। हमरा एके दिन, हमरा एके दिन देबो। एक दिन बाकी रहि गेलो। हाँ, एक दिन। हमरा 2 दिन तऽ पहिने हमरा कहियो देबतै। अच्छा अच्छा, या बैठ के हिसाब करै छी तोरा के। रामलाल 15 दिन ओकर आ 15 दिन अगर महीना लागि जाइ छै, हम जीरेबै ए गे कहिया? बुढ़िया, झूठ बजबे ना तऽ थुथना हमरा फिसल महीना हो। नहीं लागल छौ बुढ़िया, कह दै छियौ। हाँ। हमरा महीना नहीं लागल छौ, हमर अभी महीना में दू अथी 15 दिन में दू दिन बाकी छौ। हाँ, 15 दिन में केना 2 दिन करबै नहीं देबा। हम या मरे लए करै छै। है मोरबी कथी ला, सुन ना। हाँ। लगे सारा पे बैठ के चतबा उ बुढ़िया से हाँ, बुझ सारा छौ। पर बैठ के जते तुलसी गाछी रोपि कऽ। हाँ, आ हम तऽ चचरी पर कचरी खुआ खुआ के तब जतबो। अंगना में चचरी पर देते मरतो हाँ। काल तऽ इज्जत हेतै। लगे। सारा पर जेतै। जतै है जाय देतू। ए सुन। आब कतऽ जेबै हम तऽ? हमरा विचार से माय के एकरा से अब हर टाइम लगबे ले। आब नीक हर रहत। टाइम ककरा कहै छै? मतलब एकरा जाँत ली 3 घंटा। हाँ। आ एकरा जे फेर 2 घंटा थपबे ले, किया तऽ ई सब जे छै शरीर में तोरा मोटापा पने सबके बहुते भए गेल छै, ब्लड प्रेशर एकरा आरके जे छै से हाई भए गेल छै, तऽ एकरा आरके जल्दी जल्दी टांग टटाइ छै, बुझली? बुढ़िया खाली खाली ओहि बुढ़िया के खाना है, खाना सिखबैत रहै नीके बात कहै हाँ, छी। तऽ कहै के की मतलब फोड़ि की देबै हमरा सबके बेमारी भऽ गेल छै चुरकी उतारि लेबौ। हमरा बेमारी भऽ गेल या हाँ तऽ बेमारी जे नहि भेल छौ तऽ माय से कहूँ एते सेवा करे थी तोरा आर के तोरा आर के गाम में तोरा भैया के बहरिया तोरा माय के सेवा करे छौ नहि करै छै किया ने करे छौ दहेज जे लेने हो बुढ़िया जे देखै छी हौसली कारा पायल देखी ना बुढ़िया के बुढ़िया के मन करे तऽ दै छै तोड़ कऽ हे गए हमरा के मार छी तोड़ दे छी हमरा बुढ़िया सुतना फाड़ देबौ गन फड़ तोड़ देबो जो अखन ते हिला देबो चौहे छोड़ दही ना हम ठीक है बुढ़िया देखबी तू सेबो करबो तऽ मारबो करबी। तोरा भेट नहीं भेलौ सुतना फिट कऽ देबौ मार पिटना में हुनका ले जैतियो तऽ बुझि दै जो। बुढ़िया कहीं के जहर के पुड़िया आ भात खाय में कुड़िया कुड़िया मारू ना सुतना फोड़ देबौ जात कला जात कला नहीं खिल्ली पकड़ के ऐठ के तोड़ देलियो कर दे के तऽ फेर बुढ़िया देख लही सुन, देख देबौ उठा के तोरा हम रह। से बुझ जो जातत कला खिल्ली उनटा दिए हॉस्पिटल नहीं ला जेबो ओहिना मर जेते खरकटा के नहीं टांग रहते ने हमरा उछल के मारते मुंह झाँपना रहबे रात में दुनू माय पुता दुनू टा के किली उनटा के कत कत कथी कहै छी कथी सिखै छी बुढ़िया सुतना तोड़ दियौ कहै छै जनकपुर वाली के बढ़िया सेवा करिए बेचारी के एक दिन कम भए गेल छी आ हम की भाग के आयल छी रे रे कोरीबा हम भाग के आयल छी अरे। जनकपुर वाली के तेल मलिए हमरा आलू कतरा हमर से तोहर बहुरिया कि तू ही छै हमर बहुरिया जन कर निकालै छी ने तेहन पूजा पूजाइ छी हाँ। ए बुढ़िया चल जल्दी से अरे मर। यार ना पंचायती कह दे ये कथी के पंचायती अरे झगड़ा शांत छोड़ा कर मर पड़ते ना जेतै ई दुईटा बो केलकै कि काल फरियाते कहली मचवा नहीं कर बिया हमहूँ नहीं मरि ये जेबै। जनकपुर वाली एगो नहीं बिया कैसे अहाँ से धिया पुता नहीं भेलै तै मुचटंडी के लेलकै आ का भेल ओकरो से धिया पुता तऽ दोसरे दोसरे बियाह कऽ के ए चिट्ठी देना छै भगवान का होता से लेटर भेज दे तब हाँ, ना भगवान तोरा चिट्ठी पसबे मुड़ी मोचरा कही तोरा 5 बरस भेबे न कला उ एले छ आगे बुढ़िया तऽ देतौ के खेलवा लागी हाँ, कहियो एकर चिट्ठी घुरि घुरि आबै छै भगवान लसँ कहलकै एहि फैक्ट्री में सामान आ नहि छै हमर तऽ बनेबा मिसो कॉल भगवान रिसीव ओहि में केने बनतौ ओहि छथिन में बनतौ जो ना ओहि में बनतौ जो ना अच्छा यार दादी झगड़ा सन के बिड़िया एनी हाँ बात जो हम नहीं जेबै ओकरा चलू हमरा पालियो बैसू हमरा फाट में चलू नहीं ये हमरा फाट में चलू चलू या हमरा फाट में आबू ना। हमरा फाट में चलू ना हमरा फाट में आबू। हमरा फाट में चलू या हमरा फाट में छोड़ा के घाई ओइ कहै छी ना हमरा फाट में आबू। हमरा फाट में आओ। पंचायती कह दे चोरा हाँ तऽ आबू ना बीच में बैसू ना हमरा फाट में ना आज पर बैसू आज पर जैसे दिन तोरा जरे जाय अरे, बुझले आइ, बैसू। आइ ये पर। सब दिन तोरा जरे जाय देबा। आइए हमरा फाट में बैठू आइ पर, आइ पर। हाँ, आइ पर बैठू। बीच में बैठू बीच में हाँ हाँ आई देख आई देख नहीं ओकरा पार नहीं हमरा पार बीच में पूरे ये बॉर्डर पर देख, बैठू की एकरा हाँ, कपार चलवा में बॉर्डर पर बैठ ये पर लिखल रहे पड़े एको सन इंच सन बैठबे मोगी वाला भए गेलै। बॉर्डर हे ई छै बॉर्डर हाँ ई बॉर्डर से। ओकरा दिस बैठ ले त मुंह पर मारते मारते तोरा भारत नेपाल के नक्शा बना देबो अथी तोरा बैठ बस बस ए बस रह ना बीच बॉर्डर पर बैठ अखन चीन से एगो बीमारियो आयल छै सीमा पर बैठे छै बॉर्डर पर हाँ तो सीमा पर बॉर्डर पर बैठ आ नहीं बैठले कहूँ सीमा पर त बुझ जाही अरे ले बैठ कदीमा बना देबो मारते मारते बैठ ना कदीमा बना देबी के अपने सजमनि बनि जेबी बैठ अरे मैं गे हाँ। हाँ हमरा तऽ देख कऽ रामलाल मन की कहै छै घर में मरि जेतू से आनी ये मर के धमकी ककरा दै छै जानते हो डर से तू बुझाय मर जेती के बुढ़िया सड़ा पर जाके तेल लहसुन पक से जतबा से बुझ जो हैं। अरे बैठ ए बैठ जनकपुर वाली मरलो के बाद नहीं पीछा छोड़तौ जतबेबे करतौ दू दिन बाकी हो जा तक के बैठ बैठ बुझ जो पंचायती मानवी के हम चल जाइयो हाँ बोलू की अरे तोरा कै दिन 13 दिन 15 दिन में 13 दिन अहाँके कै दिन हमरा 10 दिन आ तखनी के ना कहली तू चल हाँ, कहियो ना, कहियो ना, संगमे कहियो झगड़ा छै। हाँ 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 5 दिन और हाँ तऽ 15 दिन ये तऽ हमरा तऽ दुइये दिन जतले छै हमरा तऽ जतनो ही नहीं कोनो महीना में हाँ कोनो महीना में जतने नहीं छै तऽ ओकरा तऽ जतबे नहीं करतै हमरा 2 दिन छै तऽ कहियो 13 दिन और जाते एना कर सौ तीन जता ले ना गे और और सुसना पकड़ लेने हो तोरा आर पोलियो मार देने हो ओ जान दै छौ रह जान दै छौ रह मैं सती सब के दुनू टा के जान दै छौ हाँ बुढ़िया नहीं जतो तऽ मन तऽ तोरे से जतबो की हाँ। बुझै छै हाँ। ई बुढ़िया जे रिमझिमिया पहिन के घूमैया अंगने अंगने। झमझमिया गे सारे दुनिया है मिथिला में कोई न पूछलक दुनू टाका हमरे रामलाल पूछलक तोरे पाई के लोग जो जादा लागल बुढ़िया हमरा बुढ़िया। चलल रहे हमरा बेटा के ई पाड़ा सब एली गे हमरा पाई के गे लोग सुसना तोरा फाड़ देबो बुढ़िया बचले तब कह दै छियौ खिचमिचार देबो कहि से के एके लात में पसारि देबो। और भी तोरो भऽ जाइ से तोरा माय के थुथना झाड़ि उ देतौ। बात के बात है, लेकिन अखन तोरा आम कदीमा के लत्ती जकाँ पसारि देबो एके लात नहीं में। दो कन्ना नहीं छै। एक दिन जे कहि देबो ने तोरा भौजा के सब बात, तोरा माय के डाँड़ के जे रह तोड़ि देतौ। मैं के रह तोरा दुनू टाका जान दै छु, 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 जान दै छु। एना कोना गेलै गे? हैया रा रा जान दै छै। मैं के रह गे। एना भागलै एकटा। ए खोल, जान दै छु। आ कोना गेलै गे? ए ओना भाग गेलै, ओना मोटकी ओना भागलो। मरद कल के ढाल ढोक पशु ये गजनारी आ ये सब है ताजन का गाड़ी। अते अते जे काड़ा केने रहती तऽ हमरा ई दशा हेतियै एहि घर में। ई सब हमरा नौरी भैया बना देलकै, नौकरनी चकरनी लाश से नहि बजै छै रह। लोग लग। जखनी ढोका खोले तखनी जते तोरा के महीना से जाते छी? 6 महीना से घो। 6 महीना? दू पाली लागल, हमरा अन्हार लगैया। भैया, ए खोल। आ जखनी निकले अच्छा कते दिन से जात न छी? एगो 6 महीना से पाली लगा लगा जतबै छै, हमरा नस जागि गेल। आय दुनू टाका लागत। खोल आय। आ दुनू टाका बाबू के बियाह देखा देबो गे। आ तोरा साल भरि जतेबो आ जिंदगी भरि। रुक बजर खसा रुक। आय खोल आय। रह मागे एकटा सटका आन दता। सटका? हाँ, दुर्गा जी का गर्दन में चढ़ देबो के टुनकी वाला या तू पहिले। अरे सटका आन दे तो, सटका आन दा। रह दे लावे। ला। आय हेगे खोल दे। खोली खोली खोल है खोल। ए आले आले सटका ले। रह। बोलता झाड़ दही दुनू का। आय। तू नहीं बाजे चली बहस गेले दुनू टबा। पूरी मत हिम्मत तो घर में आता। भैया ना। ए मोटका सटका ले ना। भगवान देखी सटके पर सटका पठबै जखनी। हाँ। वाह। मागे। हाँ। तू ओहि दुआरि पर बैठ, हम ओहि दुआरि पर बैठल जाइ छु। हाँ। आ ना गर्दन में चोर देबू। एगो ओतऽ बैठ। चल जा बुढ़िया टुनकी में। खोल ना, खोल के आवाज आय। अगे मिया। हाँ, नहीं खोलै छै। अगे की भेलै मिस्त्री आन काकी? के। की भेलै? की भेलै काकी? दुनू पुतोहु अहीं के छी ने? अया रामलाल से पूछियो। ए लिया। ए, निकलू तऽ दुनू। हमरे से सेवा ए, निकल ना। अहाँ के सेवा करत ना दुनू पुतोहु? नहीं, हमरे से ए, करतै बस्ती छै। काका है ना सुना। अरे कहत रामलाल हमर पूछियो। हमरा ई दुनू टा कहै छी मोरे बाप। एहनो भेलै हँ? निकालू सब दुनू टा के निकालू। ए दुनू निकला। बाबा। एकरा किया तबाह करै छह? हमरा तऽ तबाह करै छै, करै छै। काकी के किया करै छै? हाँ, ढेरी अहाँ कुछ- पुतोहु छियै ने, तऽ सेवा करबै ने आ दुनू घरवाला टा के। कहियो समझाइए। समझलियै? तऽ कहियो माफी मांगे ला नहीं माफी झाड़ि मांगे ला, देबै। हे, एना नहि, काकी के- हे, हे, काकी के गोर लागू दुनू पुतोहु। हाँ, कहियो। कुछो नहीं हेतै। माये। जाओ काकी के ये इज्जत बोल करियो, लगी गलती भऽ पैर गेल, पकड़ के नहि इज्जत करबै। करियो, पैर पकड़ के इज्जत करियो। माये। साउस ये दीदू ना। हाँ, ए, हे, तोरा तकलीफ बुझाइ छै, माफी मांग, माफी नहि मांग तऽ मारि देबै। मांग काकी से। ए, माफ कर दू ना ये। छोड़ दे रामलाल, नहीं मारी आब छोड़ दे। अरे हमरे से ने तेल लगल का जतल काकी का। जी अहाँ दुनू पुतोहु ये मिलजुल के रहबै ने? ना बाबा, हमरे से 6 महीना दुनू टा जतल के पाली लगा के ये तेल माँ, लगबै ये छलै, जिंदगी हमरा भर कहियो जतल ना। अहाँके। हम ई छियै ना जे साहस करै छै पुतोहु संगे, एकर मुँह देख के, एकर मुँह देख के। हे, अपन अपन घर जो, हमरा से बात करके अपन अपन घर जो। काकी के रामलाल जी सेवा हुआ दियो। ये मैं से माफी मांग दियो ना। माफी मांगा दियो हाँ, ना। सुनो। सब दिन अरे, ए, चुप। अति काका, अपने का सादर प्रणाम। हमरा घर का है, अपने शांत बना देलिए, अपने स्वर्ग बना देलिए। काकी मैं छियै, मैं दाखिल भेले। हाँ। पहले पुतोहु अगर का इज्जत करते हैं। हाँ, नहीं करे छले या। हम ही जाते छलियै दुनू के, कहियो या, कहै जाते छलियै। छलियै। एकर मुँह देख के नहीं बाजै छै, मरि जतियै जहर भी खा के, ताहि दुआरे कहलियै हमर रामलाल के टेंशन हे। नहि छै। ई एहसान जिंदगी भर नहीं भूलब। छोड़ दे रामलाल, की करबी? जो अपन अपन घर जो। निकल। जाइ छी। हजो। अरे नहि मारी, आब गलती मानि लेलकै। की हेतै, हमरे सनक करेलका? बेटी में पुतोह में कोनो फरक नहि रहै। रागे। नहि रहै बुद्धि तब करेलकै। दिन होइ छै तऽ रातिो होइ छै, राति होइ छै तऽ दिनो होइ छै। आब काल्हि से तोरा फिट फिटा देतौ ई सब। नहियो फिट फिरतै ने रामलाल, तैयो हम बर्दाश्त कए लेबै। अरे बैठ, आबै छौ, आइए ने बुझि लेबी तोरा का। बेटा फेर बेटा अछि। अखन बेटा धमकी नहि देखाबती दिन राति हमरा तऽ सुर्रेबे करे, खाली जतेबे करे। फेर बेटा फेर कोइ के जन्मल बेटे होइ छै। आइ बेटाके देखैत देखैत हम सहय लगलै, तब ने आइ दुनूके चोट एलकै, तब ने पहिने बेटा तब पुतोह। नमस्कार। एना हमरा जकाँ अहूँ सब नहि करब, नहि तऽ एहने हाल गति हैत। कनि समझदारेमे रहब। आइ काल्हि बेटा आ पुतोह लोकके उदबाना भए गेल छै, तऽ साहसे कनि करू रामलाल खातिर। कहिया आब रामलालके हरदम कहबै तऽ हमरा रामलाल पागल भए जेतै आ राँची भरना करऽ पड़तै। तऽ साहस कए कऽ, बर्दाश्त कए कऽ, आइ तऽ हमरे पुतोह छलै दुनू, तऽ हमरे गलती मानलकै, घटिया मानलकै। तऽ ओहिना होइ छै अपना घर परिवारमे, कनि अपनो माय बापके साहस करऽ पड़ै छै। नमस्कार।